जय मिथिला। हम सरोज, अहाँ सब लोगन के मिथिला तक न्यूज में स्वागत कर छी। अहाँ सबके बता दी, हम अखन राजनगर प्रखंड के रघुनी डेहट पंचायत के आमादा गांव में छी। अखन बार बार जे छै किछु वार्ड जे छथिन से धरना दै छथिन जे ई मधुबनी जे से नगर निगम में जे उत्क्रमित भेल, जे पहिले अनाउंस भेल रहे तऽ 1,70,000 समथिंग के जनसंख्या के लऽ कऽ एकर नगर निगम बनायल गेल रहए, लेकिन जखन परिसीमन शुरू भेल तऽ किछु वार्डके छोड़ि कऽ 45 वार्डमे एकरा सीमित कऽ लेल गेल, जाहिके 1,65,000के समथिंगमे जनसंख्या लऽ कऽ, यानि किछु जनसंख्या जे हजारमे छूटि रहल अइ, जे किछु वार्डके छोड़ि देल गेलै, जे वार्ड जे सबदिना शहरीकरणमे रहलखिन, जे अपना आपके शहरीकरणमे परिवरित केलखिन आओर शहरीकरणके टैक्स दैत एलखिन, हुनका सबके जे छनि से अन्दर आक्रोश पैदा भेलनि आओर ई सब नियमित रूपसँ धरना प्रदर्शन करैत एलथि हँ। ई सब आइ जे छै से अपना निजी गाँवमे किछु अपन ग्रामीण जे छै से पी सी केलथि हँ आओर अपनामे विचार केलथि हँ जे किछु दिनके बाद छै 19 तारीखके जे छै से प्रशासनके द्वारा परिसीमनके जे छै से लास्ट डिक्लेयर कयल जेतै, जे ओहिपर फेर ओकर आगाँ जे छै से चुनाव आयोगके भेजल जेतै। ई सब जे छथिन से अपन शिकायत लऽ कऽ डी एम लग भी गेल रहथिन, जे हिनका सबके आश्वासन देलखिन हँ। हिनका सबके कतहु ने कतहु निगाह जे छनि से 19 तारीखके छनि, जे हमरा सबके आश्वासन जे देलथि तऽ हमरा सबके 19 तारीखके जे छै से डी एम जे अनाउंस करथिन ओहिमे हमरा सबके जोड़ल जेतै। की अहाँ सबके की विश्वास की अइ जे 19 तारीखके जे डिक्लेयर हेतै अपना सब अपने सबके वार्डके जोड़ल जेतै? देखियौ, सबसे बड़ा बात जे छै ने से छै कि जे हमर सबके जे वार्ड अइ, हमर सबके जे रोहिणी डेहट पंचायतके, यानी एकटा रोहिणी डेहट गाम छै जाहिमे दूगो पंचायत मैच करै छियै, मतलब रोहिणी डेहट आओर मंगरौनी उत्तरी। तऽ रोहिणी डेहटके 8 से जे 13 वार्ड छै आओर मंगरौनीके 1 से 2 वार्ड छै जे बिल्कुल सटल छै, यानी कि पूर्व आओर वर्तमानके जे नगर निगम आओर नगर परिषद छलैया, नगर निगम अभी बनलैया, जे बिल्कुल सटल वार्ड छै, यानी चौहद्दीमे आबै छै। तऽ इस क्षेत्रके लेनाइ तऽ प्रशासनके मजबूरी छलनि हेँ। आ दुर्भाग्यपूर्ण आइ हमरा एतेक बड़ा जे जनसभा करऽ पड़ि रहल अइ, हमसब हम पूरा ग्रामीण मिल कऽ ई पूरा नगर निगममे सम्मिलित जिनका सबके छाँटि देल गेलैए, जे बार बार हमसब बैठ कऽ जे एकटा मीटिंग आपसमे करि रहल छी, तऽ बस मीटिंगके मात्र एकटा उद्देश्य छै जे हमरा सबके जे कुछ आश्वासन भी भेटल जे इस क्षेत्र सटा हुआ क्षेत्र है, इस पे भौतिक सत्यापन किया जाएगा। तऽ भौतिक सत्यापनके नाम पर हमसब प्रशासन से रिक्वेस्ट केलियनि आओर प्रशासन भी देख रहल छथिन, बिल्कुल सटल छै वार्ड। तऽ एहि क्षेत्रके मुआयना करि कऽ जे रिपोर्ट आबैवला छलैए, जेनाकि 12 तारीख तक आपत्ति दैके समय छलैए, तऽ 12 तारीख तक आपत्ति देल गेलैए। हमरा पंचायतसँ आओर भी कुछ योद्धा सब देलखिन हेँ आपत्ति, कुछ आश्वासन भी कुछ लोगके भेटलनि हेँ। तऽ ई क्षेत्रके जोड़ल जेतै आओर विश्वास है प्रशासन पर। अगर नहि जोड़ल जाइ छै तऽ लोकके प्रशासन पर, सरकार पर आओर कानून व्यवस्था पर लोगके विश्वास उठि जेतै। सबसे बड़ा बात छै, अगर विश्वास उठि जेतै तऽ ई अन्याय, मतलब अन्यायके अन्याय कहल जेतै। ताहि दुआरे हमरा अनाउंस जखन अनाउंस एहिके कयल गेल रहै शुरूमे, अगर एकरा जोड़ल गेलै आ फेर अचानक एकरा जे छै से हटा देल गेलै, डिस्कनेक्ट कऽ देल गेलै, तऽ की बुझाइए ई किया कयल गेलै? कतऽ एतऽ सवाल उठलै? अहाँ सबके की शंका की अछि? देखियौ, सबसे बड़ा बात छै एहि क्षेत्रमे कोनो किन्तु परन्तु नहि छी। चूँकि एहि क्षेत्रके मुआयना कई बेर भेल गेल छै, हमरा पास पूरा मतलब हर पदाधिकारीके लेटर पैड अइ जे पर ओ अनुशंसा केने छथिन, सी ओ महोदय अनुशंसा केने छथिन, ये बिल्कुल सटा हुआ वार्ड है, इसलिए इस वार्ड को लिया जा सकता है आ लेना अनिवार्य है। ओ भी डी एम साहबके रिकमेंड केने छथिन। सी ओ महोदयके बाद डी एम साहब पूर्वके एहिसँ अभी जे सर छथिन डी एम महोदय, एहिसँ पहिलेके जे डी एम साहब छलखिन, मतलब हमरा पास चिट्ठी है, रिकॉर्ड है हमरा पास, जे स्पष्ट केने छथिन लिखित में जे कि क्षेत्र बिल्कुल सटा हुआ है, इसलिए 8 से लेकर 13 रोहिणी डेहट वार्ड को और मंगरौनी का 1-2 वार्ड को सम्मिलित किया जा सकता है। एहिके बाद नगर विकास आवास विभाग के भी जिला प्रशासन के द्वारा चिट्ठी भेजल गेलै जे मधुबनी में नगर निगम में 1,70,833 आबादी अवधारित की गई है और जे लास्ट जे पर की नक्शा बनलै है, जे लास्ट सबसे बड़ा जे लेटेस्ट आदेश निकललै है नगर विकास विभाग के, नगर विभाग भी 1,70,833 आबादी के जिक्र केलखिन हैं, जो मधुबनी में 1,70,833 आबादी अवधारित की गई है। फिर भी आबादी मतलब एकटा नगर निगम में 2 लाख से ऊपर आबादी होबाक चाही छलै, ताहि दुआरे एहिठाम पुरले मात्र 1,70,833 आबादी, तऽ 1,70,833 आबादी अवधारित की गई है। लेकिन मधुबनी को हस्तशिल्पी एवं चित्रकारी के नाम पे मधुबनी नगर निगम का पर्यटक स्थल के रूप में इसको दर्जा दिया जाता है और पर्यटक स्थल होने के नाते 1.5 लाख से अधिक आबादी पे ये मतलब नगर निगम बन सकता है। तो ओ स्पष्ट केलखिन जाहिमे हमर भी जे रोहिणी डेहट और मंगरौनी के वार्ड छै ओकरा सम्मिलित करिके 1,70,833 आबादी उचित केलखिन। बादमे कोई एहन एहि तरहके एकटा बहुत बड़ा करप्शन युक्त व्यक्ति छथि, जे व्यक्ति ओ बार बार प्रशासनके ओ गुमराह करै छथिन आओर गुमराह केलाके बाद अगरा राजनीतिक तहत एहि क्षेत्रके हटवायल गेलैए। राजनीतिक पेच सेहो कहि सकै छै जे बिल्कुल बिल्कुल, ओ राजनीतिक पेच छैहे, लेकिन हमरा विश्वास है कानून व्यवस्था पर, हमरा विश्वास है जिला प्रशासन पर, हमरा विश्वास है सरकार पर, और एहि क्षेत्रके जोड़ लेल जेतै ततेक हमरा विश्वास है। अगर नहि जोड़ल गेल, अगर 19 तारीखके डिक्लेयर कयल गेल, अगर फेर एकरा हटा देल गेल तब की करबै? देखियौ, अगर नहि जोड़ल जाइए, जेना हमर महाराम साहब बजला है तऽ सही बात छै, ओही आधार पर लेल गेलियै। अगर नहि जोड़ल जायत तऽ रौगनी देहट पंचायत और मंगरौनी उत्तरी के जनता पूरा जन आंदोलन करत और रोड जाम करत, आमरण अनशन पर बैसत, डीएम साहब के घेराव करतनि। चूँकि एखन तक हुनका पर हमरा सबके भरोसा अछि जे हमरा सबके लेता ओ, ताहि दुआरे हमसब अस्थिर छी। अगर 19 तारीखके अगर निकलि गेलैए डेट और हमरा सबके नहि लेल जाइए तऽ हमसब सब पदाधिकारी के घेराव करबनि, पूरा जनता। जेनाकि कहलखिन हेँ, आ नगर निगम के छैहो जे 2 लाख अगर आबादी होबाके चाही, जाहिमे 1,70,000 पर मधुबनी के जे नगर निगम ओहिमे देल गेलै, स्वीकृति देल गेलै, ओकर बावजूदो 1,70,000 मे कम कऽ देल गेलै। तऽ एहिमे अहाँ की कहऽ चाहै छी? कतऽ छै? प्रशासनमे कमी छै या कोनो राजनीति नीक जकाँ? प्रशासनमे कमी नहि छै, प्रशासनोके ऊपरमे ऊपरसँ कतहुसँ दबाव छै। अच्छा। ताहि दुआरे प्रशासनो जे छै अहाँके खुलि कऽ नहि आबि रहल छै, चाहितो ओ बीचमे मझधारमे फसल छै। अच्छा। लेकिन ओकर बावजूदो हमरा सबके जिला पदाधिकारी धरना पर बैसल रही, ओहिमे आदमी भेज कऽ आश्वासन देला जे अहाँ सबके सही मांग अछि, हमसब विचार कऽ रहल छी। तऽ हमसब 19 तारीखके इंतजार कऽ रहल छी। अच्छा, की लागि की रहल अइ, कतेक विश्वास अछि? अब ई बुझा रहल तऽ अइ जे- बुझा रहल है जे डीएम साहब जे हिसाबे आश्वासन देला है और हमसब जेना छी नजदीकमे, ओहि अनुसार पूरा भरोसा है डीएम साहब पर जेकि हमरा सबके लेता। कि अगर नहि लेता तऽ फेर की कहऽ चाहै छियनि आ प्रशासनसँ की कहऽ चाहै छियनि? पहिले तऽ गुहार लगेबनि, अगर नहि लेता तऽ इनकलाब जिंदाबाद। ई जग यदि नहि लेला हमरा सबके डीएम साहब नगर निगममे, तऽ ई मधुबनी आ पटना के पूछैया, दिल्ली तक तक हिला देबै। शहर शहरमे जेबै? हाँ। शहरीकरण चाहै, गाँव पंचायतमे नहि रहऽ चाहै छै अहाँ? नहि। अच्छा। हमरा सबके नगर निगम में पंचायत में केना रहता? पंचायत में मारै छनि, पीटै छनि। अच्छा, की बुझियौ की अपन मांग पूर्ति करबैके लेल हमसब कोनो स्टेपके मतलब लऽ सकै छी। तऽ मतलब रिक्वेस्ट हमरा सब इएह अछि अहाँ सबसँ, अहाँके माध्यमसँ, अहाँके चैनलके माध्यमसँ, जे हमर सबके जे मांग अइ ताहि परमे कनि निष्पक्ष रूपसँ ध्यान देल जाय। कतौ ने कतौ ई सब अपन हक लऽ रहल छथि जे पहिले अनाउंस जे भेल रहै नगर निगममे, जाहिमे स्वीकृति हिनका सबके दऽ देल गेलनि आ ओकर बाद हटायल देल गेलनि, तऽ ओ अपन हकके ई सब अधिकार लड़ि रहल छथि। तऽ की ई लड़ाइ कंटिन्यू रहतै? एकदम 19 तारीखके अगर घोषणा भऽ गेलै, हमसब नहि एलहुँ, तऽ ई लड़ाइ हमर सबके चालू रहत, जारी रहत। जारी रहत। हाँ, है। आगा की प्लान छै? आगा प्लान है रोड जाम करबनि। अच्छा। पदाधिकारी सबके घेराव करबनि, आमरण अनशन पर बैसबनि। अच्छा, 19 के बाद? 19 के बाद समाहरणालय के सामने में धरना हाँ, प्रदर्शन 19 के हम बाद। सबसे बहुत जन, मतलब बहुत जनसंख्या में जाकर समाहरणालय के सामने में मतलब धरना प्रदर्शन कर रहल छी। छथिन डीएम साहब। देख सकै छियै ग्रामीण जे छथिन से ग्रामीणमे पूरा आक्रोशित छनि आ ई सब चाहै छै जे हमर सबके जे ई छोड़ि देल गेल है क्षेत्र जे छै से नगर निगमसँ हटा देल गेल है, से हिनका सबके जोड़ल जाय और ई सब जे छै से अपना आपके शहरीकरणमे राखऽ चाहै छथि। और चूँकि हिनका सबके राइट भी बनै छनि, एहि लए कतौ ने कतौ हिनका सबके स्वीकृति दऽ देल गेल रहनि, हिनका सबके जोड़ि देल गेल रहै, ओकर बाद की कारण छै जे हटा देल गेलै? हालाँकि नगर निगमके जे छै से 2 लाख आबादी छै आ ओहिमे अगर 1,65,000 पर सीमेंट लेल गेलै आ जबकि 1,70,000 के स्वीकृति देल गेलै, तऽ एतऽ सवाल उठै छै जे आखिर किया छै, कतऽ प्रशासन किया छोड़ि देलखिन, की कारण छै? आ जेनाकि ई सब गेल छलथि हेँ प्रशासन लग आओर डी एम के द्वारा हिनका सबके आश्वासन देल गेलै। आब हिनका सबके इंतजार छनि 19 तारीखके, जे 19 के जे की होइए डिक्लेयर डी एम ऑफिससँ चुनाव आयोगके जे आगाँ ओ सब देथिन, से 19 के हिनका सबके इंतजार छनि। अगर 19 के बाय the way अगर हिनका सबके क्षेत्र जे छै से नगर निगममे नहि जोड़ल जाइए, तऽ अहाँ सब देख रहल छियै जे ई सब अपना अनाउंस कऽ चुकल छथि, कहि चुकल छथि जे आगाँ हमसब फेर धरना रोड जाम कऽ कऽ ई सब धरना देता आ कंटिन्यू ई सब अपन क्षेत्रके शहरीकरण बनाबै लए, अपन हकके अधिकार लेबै लए ई सब हमेशा अपन लड़ाइके जारी रखता।